फोन पर बात करऽ में लागल महिला या मॉल में घुसल महिला, दुनू स्थिति लगभग सामान्य है। तो कहे के मतलब ई कि मॉल में घुसल महिला आ गर्मी में पोखर में घुसल भैंसी, सही आस त्याग दिया कि जल्दी बहरा निकल जेती। ओना फोन तो मर्दो करिया आ जनियो करिया, लेकिन मर्द की जब फोन करत तो सबसे पहले जे जरूरी बात सब रहल से सब पहले निपटा लेलक, आ समय बेसी रहल, खाली समय रहल तो किछु और बात सब चर्चा केलक एम्हर ओम्हर के। लेकिन जौनी में से नहीं होइ छै। क्या दिन तऽ एना हैत कि अहाँके कोनो काम रहत एहन एहन जरूरी बात रहत, अहीं फोन लगा के देबै कि कनि पूछि लियौ तऽ ई बात केना है अपना नैहरा में, ई बात केना हेतै, फोन लगा के अहाँ दऽ दियौ। अहाँ जे से अपन दोसर काम में लागि जाउ, एम्हर ओम्हर दोसर में ध्यान अहाँके लागि गेल, एम्हर बात शुरू भेलै। ई बात शुरू होइते पहिले पूछते आइ गए बुधनी के धिया पुता होय वाला कथी भेलै, बेटा भेलै कि बेटी भेलै, आ उ ढोरबा काका मरे वाला छलैया, मरलै कि बोलू जिंदे है। एक बाद पूछते कथी भनसा केने छलियै, दालि भात केली कि तरकारी भात। आब ई सब बात करते करते ताबे जे से अगर ओकर भौजाई है या कोई एहन है तकरा हाथ में मोबाइल चलि जेतै, आ उ पूछते है पबनी में कोन नुआ पहन कर पबनी के लिए लबका किनलिए, कते वाला किनलिए, हाँ हाँ अहाँ कोनो कम वाला किनने है, अब अहाँ के कोन पाई के कमी है। ई सब होइत हवाई बात खत्म भऽ जेतै तब अहाँ के ध्यान जे से एन्हर में आओत लगभग आधा घंटा के बाद, तब अहाँ पूछबै अच्छा कथी भेल, कथी कहल अहाँ जे पूछले ला कहने छलियै उ काम वाला बात से, तब कहत कहाँ उ बात भेलै, टावर खराब है कि कथी खराब है, आवाजे ने सरिया के अबै छलियै, कनिके तऽ बात भेलै, तब जे से फोन राखि देलियै, सरिया के फेनो फोन लगेबै तब बात हेतै। कहै के मतलब ई कि आधा घंटा बात भऽ गेलै लेकिन जरूरी वाला बात नहीं भेलै। पहिले जनी सब धान कुटै छली, चूड़ा कुटै छली, हाथे मुसर कहे चूड़ा कुटाइ छलैया, बुकनी कुटै छली, मिरचाइ कुटै छली, सब कुटै छली, लेकिन आब तऽ सब रेडीमेड अबै है, तऽ ई सब कुटऽ के मौका तऽ मिलल नहि, तऽ जखने मौका मिलल तऽ घरे वाला के कुटि देलक। अंत में एगो सूचना जनहित में जारी, बड़का नोट आ बड़का लोग के कोनो गारंटी नहीं, कखन बदलि जायत, दुआरे छोटका लोक आ छोटका नोट के अपना के राखू, एकरा बदलऽ के कोनो चांस नहीं है, ताहिसँ अहाँके कोनो तकलीफो नहीं हैत। ओना हम सरकार से कहऽ चाहबै कि बार बार जे नोटबंदी करे से बढ़िया ई हेतै सामान्य सब जकाँ नोटो पर वैलिडिटी दऽ दू, डेट दऽ दू, जे एतेक दिन में ई एक्सपायर भऽ जायत। से की हेतै कि लोक ओकरा जे से जमो कऽ के नहि राखत आ सरकारो के फैजत नहीं हेतै। हाँ तो हम आर के कुशवाहा अपने सब कह चाहब कि वीडियो जब किछु नीक लागल हुए तो शेयर केनाइ नहीं बिसरबै। अपने सब शेयर पर निर्भर करे कि हमर वीडियो कते चलत, कियाक तऽ अपने सब शेयर कऽ सकै छी। आ जेकर वीडियो रहैया ओहि आईडी से शेयर केनाइ गैर कानूनी है, तें हम अपने से शेयर नहीं कऽ सकै छी, लेकिन अहाँ सब कऽ सकै छी, कोनो बात नहीं। अपने सब निवेदन करब कि जे वीडियो किछु नीक लागल हुए तऽ अधिक से अधिक शेयर करी। आ जँ नया छी तऽ हम सब छी मिथिलावासी पेज पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो करी, यूट्यूब पर देखै छी चैनल के सब्सक्राइब करी। एनाहिए विविध प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।